फड़ा देबै ओकरा के दिने ना फड़ा देबै दिने ना देखबै बेमान कहि के तो छोड़बू कहाँ से दीदी कैला छली फोन केले पता नहीं एक बारी फोन लगा के देखिए ओकरा कथी भेली है या भाई तू क्लब में बात ना एक बारी आरो लगबी छी फोन दीदी के जा लगबे ने करी फेर कहै छौ क्लब में सके ना ए सबसे बढ़िया दीदी के न लगी तऽ की भऽ गेलै जीजा के फोन लगबी छियै हाँ जा रहल जीजा के फोन रे सार जीजा उठो ना फोन इहो सार उठाती फोन कैला जे जे पैसा के आवश्यकता रहै छै तऽ फोन कर कहती हो हमरा 10,000 भेज दा 20,000 भेज दा 50,000 भेज दा आ हम एहन आदमी सीधे भेज दियै आइ हमरा जरूरी है दीदी से बतियाई के तऽ हमर जीजा फोन न उठबी छै न उठै छी ना बुझाइ फोन उठेबो नहि करतै ओ अपन काम करे के मात्र फोन करतै तऽ हम उठेबै एक काम करै छी ने दीदी के फोन लगै छै ने जीजा फोन उठबै छै एक काम करै छियै कृष्णा भैया के पकड़ै छियै आ जाके हम दीदी घर चलि जाइ छी देखै छियै कुछ गड़बड़ तऽ नहि है केना ने फोन केना ने फोन उठबै छै उ जाके देखबे करै छियै को खटिया जाय के ससुर से कहबै हमरा नहीं सम्हरतै उ तो गे बनिया अरे कोही बा तू दारू पी ले बाजार में नहीं हम दूध पी के लिए बाजार में से दूध कोही बा रे दारू कैला पी ले रे रे बा कहे दारू कैला पी ले के दारू जब पी थी ना तो हमरा देह में बहुते दम बुझाइत रहे दूध कोही बा रे देखै छी गांव टोला में हम लोग मारै छै दारू पी का है ये बात कौन सार का जाओ दारू पी के मारे जा झूठ बाजे छे तू देख दारू छोड़ दे से कह दै छियो हमरा बुते दारू नहीं छूटतौ कैला नहीं छूटतो रे कोरी बा दारू पीला में हमरा कहलू मन कर दे ट्रक में ढाहिलू ए तू दारू छोड़ ले कि नहीं छोड़ ले हम नहीं छोड़बो दारू दारू ए त हम करी छै घरिया कदवा पीटल लगबौ और देख मतारी मतारी से तो मतारी से करा हमर बाप बने के कोशिश कैला ना तो ठीक नहीं होता ए कथि कर लेबे करी बा चुपचाप रह नहीं चुप पाओ चुप रह चुप ले नहीं चुप पाओ हम कहे छियो हमरा पीत नहीं लड़ो हमरा फिट नहीं रहो नहीं चुप हो त नहीं चुप हो कथि कर लेबे रे नहीं चुप बे नहीं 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 चल ले सब दिन के लगी मार दे हम मार दे हम एकरा नहीं ये हमरा बढ़िया बढ़िया बात कहत मतारी बा के बढ़िया बात करी सार के बेटी नहीं हमरा बढ़िया बात नहीं हमरा गौरैया सब दारू पे के दारू तोर मौसा हो नहीं दारू पी छी तो हमरा मन खराब नहीं है सार मन खराब होला में पी ले छी तो बुझात रे मन ठीक ये एकरा समझौतै आ ये दारू पीला से कते देह में बड़ बीमारी होइ छै ओकरा दिखाब एको मिसियाना बार बीमारी देह में एको मिसियाना होइ छै अहाँ के दारू पिए के है चाहे कुछो करे के अहाँ पीऊ चाहे मरू चाहे जरू लेकिन माय पर हाथ नहीं उठा सकै छी खबरदार चुपचाप खबरदार हमर मतारी है की बात देख फेरू जाय सरिया लेखा जाय उड़ै उड़ै आ एगो बात कहि दै छी माता पिता के जे एना मारै छी ने तऽ हाथ में लुलिया बीमारी धऽ ले चुप माता पिता के मारल जाय मारल जाय हाँ माता पिता के मारबे हमरा केला जन्मल कै मारे खा लेकिन जन्मल कै हे भगवान ये माता पिता के सम्मान करऽ पड़ै है बूढ़ पुरान के सम्मान करबी तब ने पुण्य कमाबै खबरदार सरासर गलत बात बाज छै माता पिता के जे सम्मान करी ना माता पिता की करे सीढ़ी पर चढ़ जाए हे भगवान एकरा के समझाता ये आ यहाँ मतार के मारै छियै अहाँ के देखने देखने गांव के सब आदमी मारे लगतै आ बूढ़ जे होबे तोरो धिया पुता होतो त टंगरी पकड़ के घिसियतो हाय बर्बाद छै तू बर्बाद छै हाँ खबरदार मौकी हमरा हमरा मतारी के बीच में जब पड़ले ना तो करैल के खा देबू सौतीन के बेटी ए, हम पड़बै अहाँ जे माय पर हाथ उठाबी ना त हम बीच में पड़बै आ वहू से नहीं होती ना त सीधा न्याय समिति में जायब आ श्रेष्ठ नागरिक के जे अपमान करै छियै ओहि संबंधी निवेदन दऽ कऽ नहि ढुकबा देली तऽ हमरो नाम मुच्छर पुलाई Shut up! Shut up! तू न्याय समिति के धमकी देता है हाँ। ये रूदल के धमकी देता है ये न्याय समिति वाला के दाम जेबिये में रखता है हाँ तू तऽ सबसँ बड़का बफजियट छियै कानून के कहाँ जादे भाषण छोड़। हम तोरा कहै छियौ भाई के फोन कैले कि नहीं? कैला करबे भाई के फोन? कैला करबे हम भाई के फोन? आय अबे भाई के देखियो कते थुथुर है। भाई के फोन कर, दहेज वाला पैसा लके जतौ। अहाँ सब लग जते चुप भऽ के रहै छी ना ओते दबै छी। कथी के दहेज? दहेज बियाह में नहीं देलक? तऽ बियाह में जे देलकू तऽ सेनुरा नहीं देलियौ। तऽ कथी? अब तऽ उ शादी वादी भऽ गेलौ। हाँ। आ आब जे रहै छै हमरा ओया आ सास जे फेरै छै तऽ ब्याज चाही, ब्याज। ब्याज? दहेज के ब्याज। आये माय, हमरा ई कहू तऽ कतऽ होइए दहेज के ब्याज जे यहाँ सब दहेज के ब्याज मांगै छी ये? के निर्लज जी सब तर होइ छौ। गे मतारी बेटा के बेटी तोरा हमरो पर नहि विश्वास हो जाऊ ने हमरा मतारी पर नहि विश्वास हो जाऊ, तोरा विश्वास पूछिए। ओए हाँ, अहाँ सब अपना अपना बेटी के जते शादी करे दै छी दहेज दऽ के बार बार अहाँ सब पठाबै छी कि नहि पठाबै छी पैसा? कहू, बीमारी लागी तऽ कुछ लागी, कुछ पूछ पूछ। हम कथी हाँ, पूछ ना पहिले। लोभी तऽ तू सब छे जे दहेज के नाम पर सब दिन ढवा मांगे छे हमरा नैहरा वाला सब। कहै जाइ छी मौगी आ बेसी बाजै छै आ यान फाटने मारबो ना पूरा शरीर के बॉल बाजी हिला देबो। ए, दिन रात मारे से बढ़िया तऽ तू सब एके बाजी हमरा जहर मार खिया के मार दे। एक बेरी में तो चंदा पर चल जाबे, कनके कनके मारे में बढ़िया लगी। तऽ ठीके है, जे नहीं यहाँ जीत पा रहल छी ना तऽ के दहेज मंगवा ले? नहीं मांगेबे? नहीं। ले, ले, ले। नहीं लाबे। अहाँके बेटा जे ना हमरा हाथ उठाबिए ने ठीक नहीं करे से हम कहि देलिए। ए सब ठीक करे छै, कनि मार दो कला ने मार, तू तू अना दो। अहूँ तऽ सही में से शैतान छी। भगवान कैसे यहाँ के कोख में बेटी नहीं देलक? आई बेटी देने रहे तब बुझती बेटी के दर्द। ओए, तू हमरा मतारी के हमरा बहिन के बारे में कहबे? हमरा बहिन के बारे में जे कहबे ना तो सर हमरा टकुआरी जका भोकैया। अपन बात कर। दहेज ला कथी कहब? दहेज लाबे कि नहीं लाबे? नहीं लाए। गई माई, हमरा नशा उतर गेलो, कुछ रुपया लाता। कथी करबे? दारू पीबै। ए फेर कहलियो दारू नहीं पी। एना कर ना, आब जे लाबू ना बोतल किन के तऽ हम कन के पीबो आ बेसी तोरे लागी लेने आबो। ए सब करी माने तऽ तू नहीं मानबे ना? एना कर, तोरा ओहू से विश्वास हो जाऊ तो जाइ छी पूरे दारू पी लेबो आ घरे आबो तोरा मुंह में बोकरि देबो। आ उहे तू फेर पी लिए एके गो बोतल से मतारी बेटा के नशा लागि जेतै। हाँ, नशा लागि जेतौ। जो सिरमा में ढौआ ला ले, लेकिन दारू नहीं पिए तो ए, ये नहीं जाता घर में सब कथी दारू में नहीं नहीं जाओ। नहीं। तू हमरा जलमाइले छे सर, हमरा आबे दे, आबे दे सर, जिंदा जला देबो। जब तक हम आबे छी भट्टी में से तब तक तोर भाई पैसा लग ना लतौ सर सीधे दारू पिए नहीं हम बेटा की दिन में कमाई जाए आय हम पूछै छी ओ सार छी तऽ एको बाजी रोकै के अधिकार न होय यहाँ के। आय कैला रोके के? बेटा बिगड़ै हेब, बेटा कुआं में गिरै हेब, लेकिन मता टुकुर टुकुर ताकै छी एगो दहेज के लागे। बढ़िया काम करे छै, सुंदर काम करते। तोरा बेटी के लगै छौ, तोरा लगला से नहीं होतो, ढौआ मंगा ना तऽ हमहूँ पीटा लगबौ। ये my, कथी ढौआ ढौआ कैने छी से कहू तऽ? ओहि ढौआ से कथी यहाँ धनिक भऽ जाय? आय कुछो नहीं होतै, मंगा ले तऽ कुछ ना तोड़ देबौ, मंगा जल्दी। ये my, हे भगवान, जहिया से एहि घर में बियाह कऽ के आयल छी तहिया से खाली पैसा पैसा पैसा। एक बाजी दहेज होइ है, बार बार कतौ नहीं सुनले छी जे दहेज होइ बेटी वाला तरफ से। हम पूछै छी दहेज प्रथा कथी ला है समाज में? कैला दहेज प्रथा के चलन चलै है? कथी ऊपर से बन के आयल है? भगवान भेज देले जे नीचा में इंसान सब बेटी वाला सब दहेज देती बेटा वाला के? ई सब तो हमरे सन इंसान बनेने है, लेकिन बनेने है इंसान, लेकिन मरी सिर्फ बेटी। बेटा का तो सुनलिए जे मरले दहेज के कारण से? नहीं, खाली बेटी, खाली बेटी। हम पूछी छी समाज से बेटी होना ही पाप है तो सबसे बढ़िया तो उ लोग सब जे पाप करी है जे पेट में बच्चा रहे या जखने देखे जे बेटी है तो गिरवा ले, सबसे बढ़िया उ करे है। कम से कम बेटी जवान हुआ तो पहले तो मर जाइए, जिंदा जाला से तो बच जाइए। हम सब कोई से ये विनती करबे, ये ना बेटी के जिंदा जलाओ नहीं, ये ना सांप चढ़ा के नहीं मारू। बेटी जब लई बाइक बनी है ना तो उड़े के कोशिश करिए, लेकिन दहेज वाला सब की करिए, सीधा बाइक काट दैए। हमरा भाई सब बहुत अरमान से चल बियाह कइने, जहिया हमर बियाह भेल तहिया घर घरारी बिका गेलै। आइ कतऽ से देतै हमर बाप मतार दहेज? आ दहेज नहि मिलतै तऽ लास्ट में हमरो मारि देतै, ताकत तू जरा देतै। पकतै तऽ यही बेटी के, बेटा वाला के तऽ नहि पकतै। हम सब कोइ से इहे विनती करबै, ई नारी हिंसा करनाइ बंद करू, बेटी के जलनाइ बंद करू। आदमी सबके तऽ वहू से नहि मन भरी है तऽ की करी? नशा खा के, ड्रग्स खा के, भांग खा के लड़का सब की करिए? 12-13 साल बच्चा के रेप कऽ दैए। कोन गलती रही ओहि बेटी के? वो तो बढ़िया से दुनिया में जीलो न रही, फिर भी वो मारल जाए है। केकर कारण से मारी है? कि वो बाप मतार गलती करी है बेटी के जन्म दऽ के? आ जब बेटी के जन्म दऽ के गलती करबे करी है तऽ ई सृष्टि केना चलतै? आखिर बेटिए पता ई दुनिया चलै है। लेकिन हमर ससुरा वाला सब नहीं बुझै है। आइ जेना हमरा ई घर में मारी है, हमरा सन सन कहियो गो लड़की होती जे अपना ससुरा में हम घुटि घुटि के मरैत होते। ककरो ससुराइले वाला मारि दैए कि अपने मरि जाइए। हम नहीं चाहे छी जिंदा मरना, हम नहीं चाहे छी जल जल के मरी एहि समाज के बीच में। सब कोई से इहे विनती करबै कि दहेज के हटाओ। जते जल्दी यहाँ सब दहेज के हटाबै ओते जल्दी बेटी सब मरा से बचि जेतै। ककरो हत्या नहि करू माल जाल लेकर। आ नहि तऽ आब हमरा आवाज उठाबऽ पड़तै। एहि समाज में चुप रहला से फायदा न होय। कोनो न कोनो फायदा हल्ला हल्ला शांत करू भैया। ओ कृष्णा भैया छा, ओ कृष्णा भैया, ओ कहाँ छा? सुना ना भैया, हो देखो ना न हमर जीजा फोन उठबै छी, बुझलो न? हमर दीदी के फोन लगे छै। हम तऽ बहुत टेंशन में छियो। कहलियै कि तू फ्री छा तऽ हमरा जोरे कनी चलता। ए भैया है, चल भेंट घाट कर लेबै, चलि अबै। हम जाइ के है गाड़ी लके। अब बेसी देर ना रुकब, कहीं के कनि शांत, कनि शांत हो, कनि शांत हो, कनि शांत हो। ओहि कन्हा बेटा के जे बियाह भेलैया, एते सामान देलकैया से की कहियो। वॉशिंग मशीन देलकैया, बड़का बड़का ट्रंक देलकैया, एते एते सोना देलकैया। लौका के से कथी हम कहियो? कथी हम बाजू? पटिया चपा रे रे, देखी तऽ ओहि कन्हा बेटा के बियाह कलकैया तऽ वॉशिंग मशीन तू देलकैया। गे तू बियाह भेली कना बेटा के? अच्छा जे तोर केला फटियो, तोर बेटा के कोनो बियाह नहि भेलू से? ए तऽ सामान सुन देलकैया ने बहुते। तोरा कथी देलकौ? कना बेटा के बियाह में सामानो देलकै या? तऽ वॉशिंग मशीन सुन ले। जे घोसिक तू घोसिक घोसिक कर दो सार के घर तऽ हेबे ने करे। ए तऽ ओहि घरे में धलकैया कि फ्रिज देलकैया, बड़का बड़का ट्रंक देलकैया, सोना चांदी भरि भरि के देलकैया। ये तोरा जेना देनी न रहो, ओकरा भरि भरि के देलकै तऽ तोरो तऽ उझल उझल के देने रहो। ए रे चुप करही, बड बड़ाइ कर छै। हम कहै छी बड़ाइ बंद कर आ कुछो नहि देलकौ से मंगा, आ नहि तऽ ओकर मदद कऽ दे। अब्बा गे के कैला वान बात बजै छै? केहनो है तऽ हम ओकरा बियाउती है, ओकरा केना मारल जेतै? हमरा बुझे नहि मारत। ए नहि नहि तऽ हम नहि रहबौ, नहि मारबे। अब तू कैला जिद करै छै? केना मार हमरा तोरा बुझे ओकरा मारल होतै? ए भौजाइ कहिया काम लगतौ? गे के कैला तू गु खाइ छै? नहि नहि, गु कैला खाइ छै? भौजाइ हमरा साथ देतै जे ओकरा तऽ पहिले ते ओकर खेत छी हम बेईमानी कऽ लेने। तऽ ओकर देख लेने छी तऽ दऽ दैया, साबित कऽ ले। एकरा मारे में? हाँ। हाँ गे, एना कर, हम रहबै, तू रहबे आ भौजी रहतै। तीन कोई मिल गई मौकी के मार दै छियै आ एकरा हद तर में लाश के दऽ देब आ तब तू माय हमरा फटलो पुरान बियाह करा दिहे। रे चिकन चश्मा वाली से बियाह कर दो, बहुते दहेज होते। आ फेरू दहेज लेबी? हाँ। हो गे, एना कर। पकड़। देखिए ये सब कोई मुंह झाड़ के सुनै छौ। नहीं सुने है कोई। कोई ना कोई कह दे दे। नहीं कहिया हो कोई। ए के तोर नानी हौ। ए ना हमर सब पुतोह है। चल ना चल ना घर में, घर में भौजी के मिलाबै छी बात। हां चल चल। कते अंगना घर में लाग जाइ है, प्राण कते कते पत्थर करै छियै घर में। मार कथी ने भेल तोरा मारा पड़तौ? कथी भेलियै? अब तोरा मारे पड़तौ। हम नहीं मरऽ चाहै छी, कैला मारै? अब तू बहुत जी ले ले। ये ये कोन हम गलती करले छी जे यहाँ से मिल के हमरा मारै छी? गलती तोर कुछो ना हो, गलती ये हो कि तोर भाई बाप रहे जइबो ना। अब नीचा में बहुत दिन से तू बोल मारे छे, आ मार के ऊपरी में जो आ ऊपरी में भेपर लाट मार के। हम बात कह दै छी, ये ना जे यहाँ से मिल के हमरा मारै छी, ई ठीक वाला बात नहीं होत। उ लड़की हमरा नहीं समझो जे घर में दाबि के रहतै। हां तो कौन लड़की समझियो? हम अपना हक अधिकार के लागी जतऽ तकला होते जात ततऽ तकला हम जाइब, लेकिन अहाँ सबके बीच में नहीं रहब। ए जतऽ तकला मानू ततऽ तकला जाबे, गोर रहतू तब ना जाबे कि पाय के उड़ के जाबे, चार गोरे काट देबो हम। देखै छी के अगर हमरा देह में भीड़ जाइ देखू। ए पकड़। आ एगो बात कान खोल के सुन लियौ। गेलै तू। अहाँ सबके बर्दाश्त करै छी एतबे जे अहाँ सब हमर परिवार ए चार फरिया ले। तू गेलै। तू जे मरबी नहि तऽ हमर जमीन चलती हमरा हाथ में, बुझले? मार मार दीदी। कथी? एगो जमीन के खातिर हमरा मारै छी, एक प्रति शरम नाम के चीज ना अहाँके। नहि, हमर जमीन सिर्फ हमरा हाथ में। बीत बीत पर लक्ष्मण रेखा, डेग डेग पर आ, बीत बीत पर लक्ष्मण रेखा, डेग डेग पर आर। केहन विधि ना लिखल विधाता, केहन विधि ना लिखल विधाता, से दिखन गरिए मार। अखज भजीवैया नार, अपना के अपनहि परतार। अखज भजीवैया नार, अपना के अपनहि परतार। केहनो दर्द में इस नहीं बाजे, शिव कबै ठोर, शिव कबै ठोर। एतबे छै अधिकार ओकर जे कनि लिअ दुनोर, कनि लिअ दुनोर। जीवन मरण सखा कहाँ, तिल तिल गलत रहैया नार। जीवन मरण सखा कहार, तिल तिल गलत रहैया नार। जीवन मरण सखा कहार, तिल तिल गलत रहैया नार। अखज भजीवैया नार, अपना के अपनहि परतार। अखज भजीवैया नार, अपना के अपनहि परतार। ओ जकरा जैया मानल देवी, तकरो विधि ना बाम छै, तकरो विधि ना बाम छै। ताधरि सीता जरबे करतै, बौक बनल जा राम छै। सकरा लग जा करते गोहार, गुम्मी लदने बैसल नार। ककरा लग जा करते गोहार, गुम्मी लदने बैसल नार। ककरा लग जा करते गोहार, गुम्मी लदने बैसल नार। अखज भजीवैया नार, अपना के अपनहि परतार। अखज भजीवैया नार, अपना के अपनहि परतार। ओना कहे सब नारी पुरुष, जिंदगी के रथ के दू पहिया, जिंदगी के रथ के दू पहिया। मुदा हृदय सा नारिक महिमा लोक बुझती कहिया। लोक बुझती कहिया। सृष्टिक गाछक दुनू ठार, जहिना सृष्टिक गाछक दुनू ठार, जहिना पुरुख तहिना नार। अपन दुनिया लेतै सम्हार, पुरखक संग संग चलतै नार। अपन दुनिया लेतै सम्हार, पुरखक संग संग चलतै नार। अपन दुनिया लेतै सम्हार, पुरखक संग संग चलतै नार। अपन दुनिया लेतै सम्हार, पुरखक संग संग चलतै नार। अपन दुनिया लेतै सम्हार, पुरखक संग संग चलतै नार। अपन दुनिया लेतै सम्हार, पुरखक संग संग चलतै नार। अपन दुनिया लेतै सम्हार। गेलौ गेलौ माय। अब हमरा दोसरा बियाह करे में तो नहीं जी होतौ। छोड़ू अपन बियाह के बारे में, पहिले हमर जमीन हमरा नाम पर करू। गुरसार के पति नहीं था कोने एकरा कहने कोने लगबे पर तू किनारा के पहलो जमीन है। यहाँ के घर वाली लेना का हट सार के ना देबो कदी करबे तू। कर देबे। सार तोरा हम मार देबो। ये माय देखे छी केना करिया। माय के सार माय तोहर पहुना एना कर एना कर हे कोनो कान कोई न खबर दौ तू माय रात जे होतू ना ए बौकी के कहीं हाथ साफ करे मुंह लगे सुरख हो हाँ के सुर गुह में धऽ दै छियै न देना कर कैला हंसे सके खुशी के बात है। मरि गेलहुँ ओतै जा तोर दोसर बियाह कर। चल जीजा हो जीजा। क्या अरे तो फोन कलन उठबी छो। पूरे सारे गलत टाइम पे तू केला चल लेला हो। हम के टाइम पाइ छी, तू फोन न उठबी छला तेरा हमरा आवे पड़ल तोरा घरे। एनसेल वाला हमर लाइन काट देने है। लाइन काटि देले। हाँ। फिर तो सब बात नहीं करबो। कहलो दीदी कहे दीदी ओ तोरा न बात। आहू के मारे के मन करिया कथी। कहलो दीदी कहे दीदी। हां दूर मर दे काल ले त ना बसिया भात खा लेलको से सुतल हो। सुतल है। ए धामे वो जाके लेली तो न जागी छो। नहीं दगी है। हाँ। दीदी सुतल नहीं के फिकिर की भेल उठ ले गई। मछरी भात खेलकैया। ए तो उठी केला ना है। आ पेट झगलै 10 बेर। आयो जीजा तू उठबे न करी उठाबो ना। नहीं हम हम पर थुथुर हमरा सब से नहीं उठी। तू सब केना कथी खिया देलक ने उठी। हम किया लियो कि अपने खाइ छो कुत्ता के टंगरी खाल को असुर खाल को। ए दीदी ये उठ ले गई। आयो जीजा दीदी तो मर गेल है। ये हां का तो माई मरे रे बा रे सच्चा के मर गेली हो। सासो के मर गेल है। हाँ। आ मार के तू सब हंसी था ना ई सब तो रे बा रे तो मर जाते आदमी तो हंसते न तो कानते। तो हंसती ना हम सब बात बुझ गेलियो तू सब मिल के मारलो है ना। ए बुझ गेल हो। हाँ। तो हाँ हम सब मार लियो। तू सब मार लियो। हाँ हम सार तोरा कोनो पावर पावर। हमरा घर आबि के सार सार तोरा बांट देबो दुनू के। अभी तोरा नाना पुलिस के फोन करी छी हम। ये तोरा मां साहब तू सार। देखा दे सुनता ना। हाँ पुलिस के धमकी दै छौ सार। एहने जे तू मारलो ना अभी तोरा देखाबी छी हम। ये एहन के ते मौगी के मार देबै हम। हेलो पुलिस सर। पतो ना लगतौ। सर सुनू ना ई प्रेमनगर बाजार हवे ना तैया ना सर एगो घटना भ गेली की। हाँ। हाँ सर जल्दी से आओ तो। ए नहीं या तो पुलिस हमरा नाम दे पुलिस डराई है। तू सर अहाँ आओ आ रहल तो नाना। ए रे पुलिस के कथी गाला हो जब ये बता। अच्छा कथी गाला हो। सर अहाँके चले हम फोन केले। हाँ ई सब ई भेल हमर जीजा। हाँ। ई ओकर माय सब गोरा मिल के सर हमर दीदी के मारि देलकै की देखियौ ने सर। नहीं सर हम नहीं छी केकरो जीजा अभी हमरा बियाह नहीं भेल है। हमर माय के क्रिया ये रहे तो हमर माय सुतले रही जती हमरा नहीं बियाह भेल है। ई मौकी के नहीं चिन्ह छी के है क्या ई मौकी। सर ई झूठ बजिया हमरा सब मालूम है। हाँ। दहेज के कारण से हमर दीदी के बदल दिया। हाँ। ई सब हमरा बराबर फोन करी छला आइ हर एक महीना पैसा मांगलक हमरा से। ओए हल्ला शांत कर बुआ। 50,000 सर हम सब देली ओहि महीना माते ना हम भेजली ताहि दुआरे हमर दीदी के सरी मारि देलकै बुझलियै। सॉरी हम नहीं मान हम नहीं मान लिया हमरा से बेसी हमर मदारी बनल कहियो। नहीं सारी दुनू कोई मिल के हमरे में कोनो गलती ना है। ए हमरा दुगो धिया पुता हबे हम कोनो नहीं सर ये को ने भेलैया को ने नहि भेलै धिया पुता दिन बदले ओहि दुआरे हमर भैया 15-20 साल से सऊदी कमाइ छै। सर सुनू ना, एकरा सबके एहन सजाइ देब सर, एहन सजाइ देब कि फांसी पर लटका देब सबके सर। सर एना करू, ताले हमरा कुछ दिन बहरा रह दू आ ताले हमरा माई के पकड़ के लऽ जाओ आ जेल में जे हमर माई मर जती ना तब हमरा फेर पकड़ के लऽ जाए, ताले हम दोसर बियाह करबै। सर खूब उत्तर करी सर, मीसा बाप का दिया सर। यौ सर, हेलो यौ सर, यौ सर, यौ केना से मजाक से मरि गेलै सुगनी यौ। हम नहीं जानने कि सुगनी हमरा छोड़ के चल जाती हो दादा। क्या उठना क्या उठाना वाली ये नहीं उठना तो हम मर जाओगे। सर सुन कहै छी पहिले, हम तऽ हत्यारा पापी छेबे करी, लेकिन एहिमे हमरा से बेसी हमरा माई के हमरा भौजाई के गलती है। हमर माई हमर भौजाई रात दिन उठा के रे जे मौगी के भाई बाप लगे जे दहेज बनाओ, ये करो वो करो, टॉर्चर दे दे हमरा एकरा बहुते विवाद करवा देलकै, सारा कार्य करवा देलकै। सर जाइ से पहिले, जाइ से पहिले हम दू बात बहुत चाहै छी सर, हमरा 2 मिनट के टाइम दिअ। हम हम जते आदमी जे है उनका सबसे हाथ जोड़ के पता करै छियै कि कब तक बेटी के एना हत्या किया जेतै और हमरा यहाँ सन आदमी मुंह में ताला मार के देखैत रहतै। आइ ओकरा घरे तऽ परसू ओकरा घरे फेर ओकरा घरे, कब तक ई दहेज के, ई दहेज के पर्दा के बनेने है? ऊपरी से आयल है नहीं, ई हमरा अहाँ सन सन इंसान। आज फन्ना गाँव में लड़की है ये चिल्ला गाँव में लड़की दे ये दहेज, फन्ना बेटा के ये दहेज चल दिया तो हमहूँ लेबै। यही के कारण से, यही के कारण से कि हम तो बेटी हत्या हो जाए। हम गोर लाग के विनती करै छी, जो महिला नहीं रहते तो पुरुष कतऽ से? ताहि दुआरे अपने संपूर्ण आदमी से विनती करै छी कि महिला के सम्मान करू और दहेज प्रथा बंद करू। चल चल ओए, चल। यौ यौ हंसिया मजाक में मर गेल यौ। ये के पलवा डोर वाली के केकरा देख के हम रहबै के हमरा के उठ चल के यो कोई नहीं आगे देवे वाला यो। यो सर यो यो कनका मुँह मुँह देख दे के के यो यो उठ चल के यो सर यो सर केते दूर ले जा छी गोरे गोरे। केहन लागल नाटक अहाँ सबके? ठीक लागल तऽ केकरा के निमन लागल, हाँ। हमरा तऽ मुँह गरे दे, आँय मुँह गरे के सब उड़ने है। एहिमे कई सब देखलियै नाटक में? 10 बीघा जमीन हमरा एते ढोआ छै। धन कहे के 4 गो के पकड़ू ना, ले जाओ ना हम सब थाना में।